बदचलन छै? मतलब हम जे भी किछु केलियै, हम पतिएके साथ हमर रिश्ता छै, एहिके साथ ककरो नहि। हम पवित्र जगहपर हम क्रिया खा कहै छी, हमरा ककरो साथ रिश्ता नहि। एहि खातिर अगर शादीसँ पहिले हम किछु करलियै, ओहिके तऽ एहि बीचमे आबैके कोनो जरूरत नहि हइ। बियाहसँ पहिले जे अगर हमर कोनो वीडियो ओकरा पास होतै, तब तऽ ओ हम गलतीमे पकड़ेतै। मुदा शादीके पहिले हम किछु करलियै, एहिसँ ओ वीडियो एहिमे कोनो ओकरा दैके कोनो अथिए नहि छै। ई वीडियो 11 दिन हमरा घर पे लड़का रहलै। समाजके मर्जीसँ पूरे शादी भेलै, लड़कोके मर्जीसँ शादी भेलै। समाजके मर्जीसँ शादी भेलै तऽ की समाज, पूरा समाज जे जेना आन विवाहमे होइ छै जे बाराती जाइ छै, बकायदा सब किछु होइ छै, तेना भेल रहए या फेर कोनो मन्दिर परमे भेल रहए? मन्दिर पर भए गेलै। ओहिमे यानी लड़काके समाजसँ केओ गोटा ओहि जगह पर नहि गेल छलखिन? ओकर मतलब जते फैमिली है मरदमे, जते ओकर पप्पा, जीजा, ओकर चाचा सब मतलब ओतऽ पहुँचल छलै आ फेर ओतऽसँ चलि एलै। तब चलि एलै, तब शादी केलकै। ओकर दोस्त महिम सब ई सब गेल छलै चारि चक्कासँ शादी दिना। तकर बाद आगू की भेलै? तऽ हमर मम्मी कहलकै, हम ओकरा घर पे नहि रखब। तऽ हमर समाज कहलकै कि से जब ओकर मम्मी पापा तैयार हेतै, तब अहाँके एते रखऽ पड़त। अजय यादव छै, बैजू यादव, मनोज यादव, शोभित यादव, सबले यादव हमरा गाँवके छै। इएह सब हमर शादी करबेलक आ इएह सब मिलके लड़काके भगा देलकै। हमर छोट भाइके सेहो कहलक, कहलक लड़का, हम पढ़ै लए जाइ छी, 11 दिन हमरा घर पे रहिके बियाह फेर ई भागि गेल। ओकर बाद ओकर इंतजार हम 10 महीना केलियै। 11वां महीना हम ओतऽ पहुँचलियै, बल्कि से हमरा घर पे नहि रहतै। पहिले दहेजके डिमांड ई सब करलकै। हमसब गरीब छी, ओते नहि दऽ सकै। दहेजके डिमांड केलखिन हँ? कते टका दहेजके 10 डिमांड? लाख रुपैआ। एकर अहाँके पास कोनो प्रूफ अइ जे मानि लिअ ओ अहाँके 10 लाख टका दहेज मंगलथि यऽ? प्रूफ नहि यऽ, मुदा ई सब बजै छला तबे हमरा पता। कोनो बजै छलै तहन भऽ सकै छै जे केओ आन आदमी कहैत हेथिन, या इहो भऽ सकै छै ने जे अहाँ झूठके आरोप लगाबैत हेबै हिनका परमे? हम ककरो पर नहि लगबै छियै झूठ। क्या मतलब आइ एकरा घरसँ कोनो बात बतेतै तबे तऽ हम बुझबै। तऽ ई सब बजलै तबे तऽ बुझलकै कोइ। ई चीज अहाँके के कहै लए गेल छलथि यऽ जे लड़का पक्षवला जे छै से लड़काके पिताजी या केओ गोटा अहाँसँ 10 लाख टका दहेजके रूपमे माँगि रहल छथि? आदमी नहि बचल कि ओकर नाना, ओकर पप्पा आर कहै छै 10 लाख रुपया देतै तब रखबै, नहि तऽ नहि रखबै। यानी लड़काके जे नाना आओर लड़काके पप्पा जे छै से 10 लाख रुपयाके मांग मांग केलखिन यऽ। एकर अहाँके पास कोनो प्रकारके प्रूफ नहि अइ? प्रूफ नहि यऽ, मुदा ओ सब कहने छल। ठीक, आगू आगू जे छै से मानि लिअ तकर बाद जहन अहाँ सब एहिठमा एलियै, हमरा सबके जखन पता चलल हन जे महिला मुक्ति मोर्चाके जे प्रियंका झा सब छथिन, ओहो सब एहि जगह परमे आयल छलखिन यऽ, की भेल छलैया मामला? प्रियंका झा आयल तऽ बड़ नीक भाषण देलक। हमरा कहलक कि फूल चलो तुम्हारे घर पे, 4 दिन के लेल हम पहुँचा देते हैं, 4 दिन के बाद हम फिर उसको घर पे पहुँचा देंगे, नहीं तो जहाँ पर तुम हो वहीं पे पहुँचा देंगे। पर मतलब 4 दिन के बाद वो हमरा एहिठिन 1 तारीख के पहुँचल। फेर कहलक कि हम तुमको अच्छा घर ढूँढ देते हैं और तुमको पैसा दे दे, तुम कहीं शादी कर लो। हम ओकरा कहलियै, दीदी, हम शादी नहीं करेंगे, हम आपको 1-2 तारीख के बताएंगे। 2 तारीख ओकरा हम बतेलियै, दीदी, हम शादी नहीं करेंगे, नहीं फैसला करेंगे। कहलकै, ठीक है, हम सरपञ्च को बोल देते हैं, तुमौलके सरपञ्चके। ओ पैसा कर लऽ के आ बस ओ चुपचाप भऽ गेलै। मतलब हमरा कहलक कि ओहि टाइममे कि हम अहाँके तुम्हारे खातिर हर दरवाजा खटखटाएंगे, तुम्हारा मदद करेंगे। इसी सबसे लिया है पैसा सब, थाना में भी पैसा यही सबसे दिया है। थाना पर जखन अहाँ, चूँकि हमरा जे फोन पर बात भेल छलै अहाँसँ, तऽ अहाँ हमरा कहलियै थाना पर मे हम एकर एफ I R सेहो केने छी। थाना थाना की कहलक अहाँके? हम नहि गेल छलियै। हम जब ओतऽ पहुँच गेलियै तऽ हमर मम्मी ओतऽ कहलकै जाके कि हमर मतलब बेटी ओतऽ पहुँचल यऽ। आब की लिखलकै, नहि लिखलकै, भगवान जाने, नहि पता यऽ। आओर 5000 रुपैओ लऽ लेलकै। हमरा मम्मी सब किछु नहि देलकै। हमर मम्मीके कहलकै, एना नहि करबै तऽ अहीँके फँसा देब। हमर मम्मी जे बात हइ डरिके ओतऽसँ चलि अयलै। ओकर नानो आर ओतऽ पहुँचल छलै ओहि दिना। अच्छा, एखन हमरा सबके जे लड़का पक्ष तरफसँ बात भेलनि, हुनकर सबके कहनाम छै जे बन्दूक आओर मानि लिअ तलवारके नोक परमे अहाँके विवाह भेल छै। या तऽ एगो सबूत देख लियौ। बन्दूकोके होइ छै तऽ ओहिपर बन्दूको रहै छै, हर चीज रहै छै। की सबूतमे की अहाँ लगमे? ई वीडियो देख के अहाँ बताउ कि बंदूक के ई अथी पर शादी भेल छै। ई वीडियो अहाँ, ई फोटो देख के बताउ अहाँ, बंदूक पर ई शादी भेल छै? सहयोगीके कहबनि कनि कैमरा देखाबैके प्रयास करता। चूँकि जाहि प्रकारके ई एहिमे जे तस्वीरमे देखा रहल छै, ताहि अनुसार तऽ कतहु नहि लागि रहल छै जे आखिर बंदूक पर के नोक परमे जे छै से लड़काके विवाह भेलैए। लेकिन एकटा प्रश्न हम आओर अहाँसँ करऽ चाहब जे जखन लड़का सेहो गायब छै, लड़काके एखन तक पता नहि छै। लड़का गायब छै तऽ चलू ओकरा बेटाके जे हम मतलब मारिए देलियै, कुछो कऽ देलियै, तऽ 1 साल भऽ गेलै। ओ थाना पर या कहीं जाकऽ एफ I R करबेतै, हमरा बेटाके मारि देलक, हम ओकरा ढूँढिके देतियै। मुदा 1 साल भऽ गेलै, नहि अपना बेटाके हमरा लग खोज खबर केलकै, ना कुछ। एकर मतलब एगो इहे छै साबुत कि एकर बेटा एकरा पास छै, ई रखने छै, दिल्लीमे ओकर बेटा छै। ई अहाँके के कहलक हँ जे अहाँ एते ठोससँ केना कहि रहल छियै जे मानि लिअ लड़का ओ बच्चा दिल्लीमे छै? इहे गौआँके हमरा मुँहसँ, हम ओते आदमीके नहि जाइ छी, मुदा आदमी आर बजैत रहै छलै बेटा दिल्लीमे छै, तब हमरा पता हइ, नहि तऽ ओते नहि पता हइ। तऽ अभी तक ओ अपना बेटाके हमरा घरपर कथी नहि, हमर बेटा ढूँढिके दै लए अहाँ घरपर से हमर बेटा गेलै, तऽ अभी तक ओ किएक नहि कहलकै? कोन कारण छै? अगर मतलब बेटा ओकरे पास छै, ई तऽ पूरे डिक्लियर छै ओकर बेटा ओकरा पास है। अच्छा, महिला महिला पुलिस जे छै, मानि लिअ एकर गठन कयल जाय गेल छै जे महिलाके न्याय दियाबैके लेल, महिला पुलिससँ जहन अहाँ सब बात केलियै या अहाँ सबटा अपन जानकारी ओहिठमा देलियै, ओ की कहलथि? महिला पुलिस एहि जगह परमे आयल छलखिन यऽ? नहि, कोइ नहि आयल छलै। एहि जगह परमे एखन तक नहि एलखिन यऽ? सिर्फ खाली प्रियंका झा आयल छलै, आओर कोइ नहि। आओर केओ गोटा नहि आयल छलखिन? आ मतलब थाना आयल छलै ओकरा साथ, हमरा घर पे धोखासँ ओसब पहुँचा देलकै, आ बस ओसब हाथ ई पैसा देलकै, ओसब बैठ रहलै चुपचाप। देखियौ, मामला जे भी होय, हर ई फोटो अहाँ राखू, मामला जे भी होय, हर जगह हमरा सबके देखैके लेल भेटैए, चाहे ओ जाहि प्रकारसँ होय, जे लड़की रहै छथि, परितारित होइ छथि, हुनका सबसँ बेसी जे छै से समस्याके सामना करऽ पड़ै छनि। एकटा आरोप आओर लागल हन, हालाँकि कोनो भी महिलासँ ई प्रश्न करैमे हमरा सबके बहुत कठोर लागैए। लड़का पक्षके कहनाम छनि जे जे मानि लिअ ओ लड़की छथिन जिनकर विवाह, अर्थात अहाँ बदचलन छी। मतलब हम जे भी किछु केलियै, हम पतिएके साथ हमर रिश्ता छै, एहिके साथ ककरो नहि। हम पवित्र जगहपर हम क्रिया खा कहै छी, हमरा ककरो साथ रिश्ता नहि। एहि खातिर हमरा जहाँ ई कहतै जतऽ जल हम ओतऽ जेबै, आ मुदा हम कतहु ने शादी करबै, ने विवाह करबै, ने एकर पैसा लेबै। अच्छा, ओ हमरा जे छै से एकटा चीज आओर कहलथि यऽ जे ओ जकर प्रमाण यानी हुनका लगमे फोटो या वीडियो कोनो एहन प्रकारके किछु हुनका लग सेहो छै। हँ, अगर शादीसँ पहिले हम किछु करलियै, ओहिके तऽ एहि बीचमे आबैके कोनो जरूरत नहि हइ। बियाहसँ पहिले जे अगर हमर कोनो वीडियो ओकरा पास होतै, तब तऽ ओ हम गलतीमे पकड़ेतै, मुदा शादीके पहिले हम किछु करलियै, एहिसँ ओ वीडियो एहिमे कोनो ओकरा दैके कोनो अथिए नहि छै। ई वीडियो एहिमे अयबे नहि करतै कोनो। शादीसँ पहिले अगर हम किछु गलती केने रहितियै तऽ ई प्रूफ कऽ दैत, हम मानतियै, मुदा कुमारके फोटो हम कोनो नहि मानबै। देख रहल छियै, समाजमे जे समाजमे रहै छियै हम अहाँ, सबसँ पहिल जे छै से उद्देश्य ई रहै छै जे कोनो कोनो भी व्यक्ति प्रताड़ित नहि होथि। ताहिमे दोसर प्रथम जे शब्द आबै छै जाहिमे महिला, खास कऽ महिला प्रताड़ित नहि होथि। एहि जगहपर मे एहि प्रकारके बात छै। चूँकि अच्छा, ई जे बात अहाँ कहलियै यऽ जे मानि लिअ विवाहसँ पहिने जे भी बात होइ, कि सभटा बात जे लड़कासँ अहाँ विवाह केलियै हुनका जानकारीमे छलनि यऽ? नहि, कोनो बात नहि। ओकरा सब पता छलै। कोनो हम जे बात बजै छलै सब पहिले कहै छलै ओकरा। एहन कोनो बात हमरा कुमारमे किछु नहि छलै। जे हमर रिश्ता छलै एकरे साथ छलै। बड़ हेतै कोनो प्रूफ फोटो हेतै, आओर किछु नहि। ओहो एहि लड़केके अथी गलतीके कारण ओ भेल छै सबटी, आओर किछु नहि। जाहि लड़का, चूँकि जे लड़कासँ अहाँके विवाह भेल, हुनकर नाम की छलनि यऽ? राहुल कुमार यादव। आओर एहिसँ पहिले मानि लिअ अगर कोनो प्रेम प्रसङ्गवला मामला छलैए? देखियौ, एखन ऑन कैमरा अगर हमसभ वीडियो बनाबै छियै तऽ ओहि जगहपर मे सच्चाइ देखेबाक प्रयास करै छी, आओर अगर अहाँ कोनो भी प्रकारके झूठ कहबै तऽ इहो वीडियो अहाँके कोर्टमे प्रूफके तौरपर मे जे छै से सेहो ओहि जगहपर मे साबित हैत। ठीक छै, ताहि दुआरे हमसभ मतलब हम कोनो गलती करबै तब तबे हम डरबै, ओना हम डरबै नहि। हम जब ककरो सङ्गे किछु नहि करने छियै तऽ हम नहि डरबै। ओकरके जहाँ ले जाके जा सकै हइ, हम नहि डरबै। हम कोनो गलती कुमारमे एहन करबे नहि करने छी। अच्छा, अहाँ कहलियै जहन एहि जगहपरमे हम आयल छलियै तऽ कहलियै हमरा जे किछु आदमी हमरा मन्दिर परमे सेहो रखबेने छलखिन, के सब छलखिन यौ? मतलब एलियै हम अपना मोनेसँ, तऽ ई समाज चाहलकै तबे एहि मन्दिरपर हम छलियै। तऽ ई समाजेके बलपर हम छलियै। सब समाज हमरा अपन हर चीज, खाना पीना सब किछु दै छलै, तऽ हम तैँ कहलियै ई समाजके बलपर हम एतऽ। कतेक दिन एहि मन्दिरपर अहाँ रहल रहियै? 4 दिन। 4 दिन। तकरा बाद जे छै से अहाँ अपने मोनसँ चलि गेलियै या एहिठामका गाँववला अहाँके भगा देलथि? नहि, गौआँ नहि भगेलक। प्रियंका झा हमरा कहलक कि 4 दिनका लेल अहाँके हम घरपर पहुँचाबै छी, फेर हम एतऽ छोड़ि देब आबिके या ओकरा घरपर पहुँचा देब। तकर बाद प्रियंका झा अहाँसँ कोनो प्रकारके सम्पर्क नहि? घर बैठ गेलै, कोनो बात नहि। हम ओकरा कहलियै जहाँसँ हमरा अहाँ लऽ कऽ गेलहुँ, अहाँ हमरा पहुँचा देब, मगर ओ कहै छै हम तुम्हारा नौकर थोड़ी हैं कि वहाँपर हम जाएंगे, से कहै। मामला की छै सभगोटा बुझि गेल हेबै। माननीय महिला मुक्ति मोर्चाके प्रियंका झा अध्यक्ष छथिन, आओर ओ अध्यक्ष सिर्फ ओतहि हाथ दै छथिन जतऽसँ ओ वायरल भऽ सकथि। वायरल एहि दुआरे कहलहुँ यए जे जाहिसँ हुनकर चेहरा हाइलाइटेड होइन, मामला ओ ओहि जगहपरमे हाथ दै छथिन, आओर सिर्फ मीडियाके सामने, कैमराके सामने ओ अबै छथिन, जाहिसँ आओर ओ अपन राजनीतिक तौरपरमे ओ अपन वक्तव्यके राखै छथिन। हालाँकि न्याय कतेक भेट पाबै छै हुनका थ्रू या हुनका बजेलासँ, सभ गोटाके नीक जकाँ पता हैत, लेकिन एहि प्रकारके जे छै न्याय नहि दिएलकै, ओ दूसराके की दिलेतै? खुद ओकरा अपन नहि मतलब होइ छै कुछो कर दू, दूसरा की दियाबै लाते। सुनि रहल छी, एहि प्रकारके आरोप लागि रहल छै। के सामने आ समाज के सामने ओ भाषण दऽ दै है, मुदा पाछे पर ओ किछु नहि करै, सिर्फ घर बैठ जाइ है, धमकी लोक के दै है, एना कर ले। मतलब मानि कऽ चलू शादी तऽ एके बेर होइ छै ने, दू बेर तऽ नहि होइ छै। देखियौ, अगर हमसभ न्यायालयसँ सेहो आग्रह करब आ प्रशासनसँ सेहो आग्रह करब जे वास्तविकता की छै एकर सबसँ पहिने अहाँसभ जाँच करी आओर जाँचके उपरान्त जे सच्चाइ छै, चूँकि एकटा नवविवाहित महिलाके जिन्दगी बर्बाद होइके सवाल छै। अगर हिनकर मानि लिअ ओ लड़का जे छै से सेहो फरार छै, एखन तक लड़कोके कोनो पता नहि छै आओर जे हिनकर मानि लिअ स्थिति छनि ताहिमे ई अन्दाजा करियौ। कते ईस्वीमे अहाँके विवाह भेल छल हन? 2023। 2023, 2023, 24 जनवरी, फरवरी, आइ 2 फरवरी छी, यानी 1 वर्ष नवविवाहित कहियौ, नवविवाहित एकटा स्त्रीके जिन्दगी खराब भऽ रहल छै। हमसभ न्यायालयसँ इएह आग्रह करब जे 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 सच्चाइ छै तकरा समाजके समक्ष रखबाक प्रयास करी आओर जे भी मानि लिअ पीड़ित छथि हुनका न्याय भेटबाक चाही, इएह हमसभ आग्रह करब। एहिके सङ्ग जय मिथिला।